आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन एक बाइबिल अध्ययन के क्रमबद्ध कार्यक्रम में हमरा लोकनि प्रकाशनक पोथी 2 अध्याय तक 1 पद सँ लऽ कऽ 5 पद के देखब। अर्थ भेल कि हमरा लोकनि दोसर अध्याय में पहुंच गेल छी। इफिसुस खाली नीक नगर नहि छल, मुदा ई तऽ एशिया के मुख्य नगर में सँ छल। ई एशिया के नीक मेला कहबैत छल। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखैत छी। एहि स्थानक एशिया के इजोत ओहि काल में बाजल जाइत छलैक। ई धार्मिक और वाणिज्यिक दोनों केंद्र छल और ई नगर पूर्व और पश्चिम दोनों के प्रभावित कऽ देने रहैक। अर्थात एशिया आ यूरोप दोनों महादेश क ई नगर ओहि काल में बड नीक रीति सँ प्रभावित कऽ देने छलैक। हमरा लोकनि कलीसिया के इतिहास क देख रहल छी। स्मरण राखब किएक तऽ एहिठाम कलीसिया केहन छली आ हुनक की कार्यकलाप छलनि तकरा विषय में हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ। और जहन संत पौलुस इफिसुस के बंदरगाह पर उतरलाह, ओ देखला जे बंदरगाह बड़ बढ़िया अछि और चारू दिस बड़ नीक संगमरमरक उज्जर आ चमकदार पाथर लागल अछि। आ जहन ओ नगरी के केंद्र में अयलाह, ओ बड़ बढ़िया बढ़िया मुकाम सभक ओहिठाम देखलेत। ओ मंदिर आर ओहि तरह के एहिठाम दोकान सबके सजल सेहो देखलेत। आ जहन ओ एक ठाम गेलाह तो एकटा बड पैघ बाजारक देखलथि और पहाड़ी पर जे पहाड़ी के तरफ में एकटा मनोरंजक कक्ष छल जाहिमे 20,000 लोग अटि जाइत रहैक। एहि बगल में एकटा और बैठकी के स्थान छल, ओहिमे 1,000 लोग लगभग बैस सकैत छलखिन। ओहिठाम लगभग इफिसुस में एक ठाम लगभग 20 लाख लोकक जोर करबा के स्थान छलैक आर एहिठाम पौलुसक महान सेवकाई रहनि। अहाँ बुझि सकैत छी कि ओहि काल में जाहि काल में पौलुस छलखिन ई नगर कतेक महान नगर आ कतेक नीक नगर आ कतेक सुन्दर नगर हेतैक। आर एहिठाम यूहन्ना बाद में पुरोहित भऽ कऽ आयल छलखिन। ई नगर प्रथम बेर डेना के मंदिरक चारू दिस में बसावल गेल छल, जिनक नाम एनोटोनियस राखल गेल छलनि, जे डेनाक आराधना करैत छथि। पहिल मंदिर तऽ लकड़ी सँ बनावल गेल छल आ तकरा बाद समुद्रक बड़ नजीक में बनावल गेल रहैक और जाय में पानी मंदिरक प्रत्येक हिस्सा का स्पर्श कऽ दैत रहैक। मुदा एक काल में दूटा छोर छोट नदी के द्वारा ओहिठाम बाद आनल गेल रहैक और ओ पूरा इलाका भरि देने छलैक। अर्थात सिकंदर महाना के काल में, अर्थात हुनक काल आबैत आबैत ई मंदिर चारू दिस सँ भरि गेल रहैक आ एहि तरहक और कोनो देशक होइत नहि देखलहुँ हें जे नदी के पानि एकदम शरबतक जकाँ एहिठाम आबि कऽ माठ में मिल गेल रहैक। अर्थात ओहिठामक नदी के पानि माठ में मिल कऽ अहाँ माठक शरबतक जकाँ भऽ गेल रहैक। आ जहन सिकंदर नगरी के अपन अधिकार में कऽ नेने छलाह, जाहि रात में सिकंदर महान ओहिठाम आयल छलखिन तऽ ई बात ओहिठाम प्रस्फुटित होइत अछि। सिकंदर महान के जन्म लेलाक बादे ओहि रात में मंदिर जाय ओहिठाम गेल छलै हुनका जराबर देल गेलैक। एहि बातक एहि नगरी के इतिहास कहैत अछि। अर्थात सेला नामक कऽ देने छलाह जे ओहि कालक एकटा महान सेना नायक रहैत, किएक तऽ माठ जकाँ बहुत किछु बहि कऽ आबि रहल छलैक आर ओ बंदरगाह के भरि देने रहैक। ओ जानैत छल जे लोक उठाबै सँ ऊंच स्थान पर चलि गेल रहैत आर ओहिठाम अखन नगरी के खंडहर देखल जा सकैछ। अर्थात एहि नगरी खंडहर एखनो ओहिठाम विद्यमान अछि, लोक जाकऽ देखैत छथि। ई तऽ वएह नगर छल जहन ओहिठाम पौलुस आयल छलाह पुरान मंदिरक स्थान पर पुनः मंदिर निर्माण करेबाक लेल, अर्थात हुनका सबक मंदिर निर्माण करेबाक जरूरत रहनि। सिकंदर महान एहिठाम मंदिर बनौने छलाह आ सिकंदर महान डेना के मंदिरक एहिठाम बनौलथि। एहि बातक हमरा लोकनि इतिहासक अध्ययन सँ देखैत छी। आर ओ मंदिर पुरना कालक के दुनिया के एकटा आश्चर्यजनक रूप में जानऽ वाला मंदिर बनि गेल रहैक। ई तऽ ग्रीक सभ्यता के सबसँ पैघ मंदिर छल। ई 100 फीट में पसरल छलैक आर 150 फीट ऊंचा छल। एहिमे बड नीक आ बहुत बात छल। दरबया तऽ देवारक के, एकरा मतलब यह भेलैक दरबया के देवार देवदारक के लकड़ी सँ बनल छलैक आर देवार सब बड कीमती संगमरमरक बनावल गेल छल आ चारू दिस देवदारक लकड़ी सँ एहि सीमानाक घेरल गेल छलैक। आ ई मंदिर तऽ एशिया के एकटा महान आ प्रसिद्ध मंदिर में सँ छलैक। लोक ओहिठाम टाका जोर करैत छलाह। सिकंदर महानक एहि बातक एहिठाम देखाल गेल अछि। ई स्थान बड नीक सँ उद्बोधित रहनि, अर्थात ओहि स्थान के बड नीक रीति सँ जानैत छलखिन। डैनाक मंदिरक बड पैघ छल आ एशिया में ओहि काल में एहि संबंध में एहिसँ दोसर कोनो पैघ मंदिर शायद नहि छलैक, जेनाकि इतिहासकार सब कहैत छथि। घटनाक्रम 256 ईस्वी पूर्व के अछि। ई कथन बा एहि घटनाक घटलाक बाद दोसर दोसर परिवर्तन हमरा लोकनि आगाँ देखैत छी। संत पौलुसक काल में डेनाक मंदिरक लग में बड चारू कात में एक ठाम अनैतिकताक काज होइत रहैक आ डेनाक पूजा सँ बेसी आन दोसर देवी के पूजा ओहि परिप्रेक्ष्य में नहि होइत रहैक आ पुजारी और आस्था राखऽ वाला लोक पशु के अनुष्ठान सेहो पूरा करैत छलाह और अनैतिकता के केंद्र डेनाक मंदिर भऽ गेल रहैक। संत पौलुस अपन तेसर सेवाक यात्रा में इफिसुस आयल छलाह और ओहिठाम सेवाक काज आरंभ कयने छलाह। 2 बरख धरि परमेश्वरक वचन एहिठाम ओहिठाम ओ देलनि जतऽ लोग आबि कऽ महाविद्यालय में पढ़ैत छलखिन। लोक बताबैत छै कि एहि अनुभवक काल में संत पौलुस अपन पोथी में लिखैत छथिन। पहिल कुरिन्थियोक पोथी 16 अध्याय तकर 9 पद के देखियौक। किएक तऽ हमरा लेल ओहिठाम बड पैघ और उपयोगी द्वार खुजल अछि और विरोधी बहुत लोक सब छथि। पहिल कुरिन्थियोक पोथी 16 अध्याय तकर 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। बाद में यूहन्ना जे प्रेमक के प्रेरित छलाह और हुनका अर्थात हुनका पुत इफिसुस में एकटा पुरोहित बनि कऽ आयल छलनि। ओ तऽ पतमुस में निर्गमन में छलाह बा वनवास में छलाह आ तकर 10 बरख बाद ओ जहन ओ जेहल में छलाह ओ घुरिया कऽ इफिसुस में अयलाह। एहि बातक हमरा लोकनि देखै छी। ओहिठाम बड उच्च स्थान पर अवस्थित एकटा नामी एकटा भवन छलैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि आजुक युग में वही ठाम कब्रिस्तान अछि जतऽ लोक अंतिम संस्कार कयल जाइत अछि। मसीह यीशु के इफिसुस कलीसियाक नाम पाती। प्रभु यीशु मसीह एहिठाम कलीसियाक लोकक ध्यान में आनैत छथि आ हुनक मध्यस्थता में नैतिक बातक हुनका ऊपर राखैत छथि। ओ सब एहि बातक सिखेबाक कोशिश में छथि कि कोना क मसीही लोग मसीह के प्रेम में आगाँ बढ़ेक। ओ सब परंपरा बढ़ अंदर तक हुनका लऽ गेल छलनि, एहि बीच में रहनि। एहि बातक दिस कने बेसी ध्यान दियौक, किएक तऽ ई समाद समस्त लोकक लेल बड़ महत्वपूर्ण छल। प्रकाशनक पोथी 2 अध्याय तकर 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। इफिसुसक सनेस। इफिसुसक कलीसियाक दूतक की लिखियौक जे सातों ताराक अपन हाथ में नेने छथि और सोनाक सातों दीवट के बीच में घुरैत छथि, ओ ई कहैत छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रकाशनक पोथी 2 अध्याय के पद 1 में। ध्यान दियौक जे कलीसियाक हुनका हाथ में दऽ देने रहनि, ई तऽ हुनका नियंत्रण में रहनि। हम तऽ विश्वास करै छी जे एखनो हुनका अंदर में कलीसियाक प्रतिभार छनि। ओ तऽ शब्दक स्वरक जाने छलाह आ हुनका लग में कलीसियाक लेल 7 शब्द रहनि। हुनका अंदर में प्रभु यीशु मसीह के अंदर में कलीसियाक लेल 7 शब्द रहनि। हम अहाँक काज और अहाँक परिश्रम और अहाँक धीरज के जाने छी और ई सेहो जे अहाँक खराब लोकक नहि देख सकै छी आ जे अपना आप के प्रेरित कहै छथि आ छथि नहि, और अहाँ परख कऽ के झूठा पैलहुँ हैं। अहाँ धीरज धरैत छी और हमर नामक लेल दुख उठा के थाकलहुँ नहि। प्रकाशनक पोथी 2 अध्याय तकर 2 पद आ 3 पद में 3 पद के हमरा संग कने एक बेर आर देखियौ। अहाँ धीरज धरैत छी और हमर नामक लेल दुख उठा कऽ थाकि नहि रहल छी। ई बात बड सुखद अछि, ई बात बड नीक अछि। प्रथम हम हुनक काजक जानै छी। हमरा सभक बुझबाक अछि जे ई की भऽ रहल अछि। ओ विश्वासी सँ गप कऽ रहल छथि। ओ प्रभु यीशु मसीह हरायल समाज सँ नीक काज करेबाक लेल नहि बाजि रहल छथि। उदाहरणक लेल ई तऽ धार्मिकताक काजक कारणे नहि अछि जे हमरा सब कऽ रहल छी, मुदा ई तऽ हुनक दयाक कारणे ओ हमरा सब गोटेक बचौने छथि। ओ पवित्र आत्मा के पठा कऽ ई काज करा देने छथि। अहाँ एहि बातक तीतुसक पोथी 3 अध्याय आ तकर 5 पद में देख सकलहुँ हैं। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देखियौक। पौलुस एहि बातक रोमियो पत्री तकर 4 अध्याय तकर 5 पद में सेहो कहैत छथि, मुदा जे काज नहि करैत छथि, मुदा जे भक्तिहीनक धर्मी ठहराबै वला पर विश्वास करैत छथि, हुनक विश्वास हुनका लेल धार्मिकताक निगल जाइत अछि। परमेश्वर अपना लोक सँ गप कऽ रहल छथि आ अपना जकाँ हुनका सँ गप कऽ रहल छथिन जाहि सँ ओ बचावल गेल छथि आ ओ चाहैत छथिन कि हुनक घराना दर घराना बचावल जाय। ओ हुनके सँ नीक बातक लेल कथा कऽ रहल छथि आ हुनका अपन बातक लेल बहुत किछु करबाक योजना बनौने छथि। हुनका एहि विषय पर बहुत किछु कहबाक छनि। जे नमूना एठाम देबल गेल अछि तकरा द्वारा परमेश्वरक लग में मनुख अयबाक अछि आ मनुख ओहि बातक देखबाक अछि। विश्वासीक बड खुजल हृदय वाला होबाक जरूरत अछि। दोसर गप में जतेक लोग विश्वासी छथि हुनका बड खुजल हृदय वाला मनुख होयबाक आवश्यकता छनि। प्रभु यीशु मसीह इफिसुस के कलीसिया के बाजि रहल छथि आ जेना कि संत पौलुस कहै छथिन इफिसुक पोथी 5 अध्याय तकर 18 पद में, एहि बात सँ ओहिनाक बात अछि कि दाखरस सँ मतवाला नहि बनियोक, किएक तऽ एहि बात सँ लुचपन होइत अछि, मुदा आत्मा सँ परिपूर्ण होइत जाउ। ओ चाहैत छथि कि हमरा सब गोटे जतेक लोक प्रभु यीशु मसीह विश्वास राखैत छी ओ आत्मा सँ परिपूर्ण होइत जायक। इफिसियोक पोथी 5 अध्याय तकर 18 पद। दोसर, हम हुनक श्रम के जानै छी, हुनक मेहनत के जानै छी। एहि काज में ओ मेहनत में कतेक निरंतरता के साथ लागल छथि आ काज एहि शब्दक किछु करबाक दिस इशारा करैत अछि जे एकटा सामान्य प्रक्रिया होइत अछि। सुसमाचारक रिकॉर्ड में ई कहल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह एहि बातक बड़ नीक रीति सँ बताबैत छथि और ई बात विश्वासी के अपन अनुभव सँ ओ कहैत छथिन। हमरा सब गोटे के ई बात बुझबाक अछि आ ई बात मेहनतक द्वारा आबैत अछि। तेसर, हम हुनक धीरज के जानैत छियनि। धीरज तऽ पवित्र आत्माक फल अछि। चारिम, आ जे दुष्टक संगति में छथि ओ तऽ हुनका नहि बर्दाश्त कऽ सकैत छथि आर कहियो दुष्ट बर्दाश्त नहि कयल जेताह। पांचम बात, बहुत लोक एहनो छथि जे अपना आप के प्रेरित कहैत छथि मुदा सेवा आ वास्तविकता मे ओ छथि नहि। आर ओ सब महिमाक कथा करैत छथि मुदा ओ परमेश्वरक महिमा के जानैत छथि नहि। सब गोटे के जांच कऽ के देखने छथि और हम तऽ हुनक कथा के विडम्बना के प्रतिभार के जे प्रभु यीशु मसीह से महिमा में छलाह एहि बातक देखने छलहुँ। छठम बात, शीघ्रता करबाक आवश्यकता नहि अछि। शीघ्रता करबाक आवश्यकता नहि अछि। आ जे हमरा नाम सँ मेहनत कऽ रहल छथि, मजूरी कऽ रहल छथि, श्रम कऽ रहल छथि, हुनक नाम कहियो अनेरे नहि होइत। आ जे प्रभु यीशु मसीह के एहि बातक लऽ कऽ ठुकरा देने छथि ओ कहियो आगाँ नहि जा सकैत छथिन। अर्थात जतेक लोक हुनका ऊपर विश्वास नहि करैत छथि ओ कहियो मसीह नहि भऽ सकैत छथि, किएक तऽ हुनक मृत्यु और हुनक पुनरुत्थान एहि बातक कहैत अछि। आ जे हुनक पूर्णताक ऊपर विश्वास करैत छथिन ओ बड पैघ और बड एहि अर्थ में विश्वासी थिकाह और ओ सब अपन विश्वासक लेल दाम चुका चुकल छथि, अर्थात दाम चुका चुकने छथि। आ ओ कहियो खसता नहि, ओ कहियो अनर्थ वाला काज करता नहि। आ जौं अहाँ कलीसियाक लेल काज कऽ रहल छी तऽ ठीक बात अछि, अहाँके कहियो परमेश्वर कमजोर नहि होबऽ देथिन। ई संभव अछि कि जे अहाँ बहुत बेर तकलीफ में आयब, मुदा ई बात नहि कि अहाँ को खसा देथिन। और ई 7 शब्द जे प्रभु यीशु मसीह कलीसियाक देने छलाह, स्थानीय कलीसियाक देने रहैत, ओ इफिसुस के कलीसियाक छल और ई बात कलीसियाक कालक दिस आबैत अछि। पेंतिकोस्तक काल धरि हमरा लोकनि एहि बातक देखै छी जांच कऽ कऽ जे लगभग 100 ईस्वी में भेल रहैक। इफिसुस के कलीसिया एहि बातक प्रतिनिधित्व करैत छल और एकटा शब्द तिरस्कारक लेल कहै छथिन। मुदा हमरा अहाँक विरोध में किछु कहबाक अछि जे अहाँ अपन पहिलुका जकाँ प्रेम छोड़ि देने छी। एहिठाम परमेश्वर बड़ उदास भऽ कऽ कलीसिया सँ कहैत छथि कि मुदा हमरा अहाँ सँ एकटा विरोधक बात कहबाक अछि जे अहाँ अपन पहिलुका जकाँ प्रेम के छोड़ि देने छी। प्रकाशनक पोथी 2 अध्याय तकर 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। अहाँ अपन पहिलुका प्रेम के गमा देने छी बा छोड़ि देने छी। एहि बातक परमेश्वर बड़ उदास भाव सँ बाजै छथिन। इफिसुस बड़ महान नगर छल और एहि नगरी में बहुत आकर्षण सेहो छल और यह बात विश्वासी के प्रथम प्रेम सँ वंचित कऽ देने रहै। अर्थात संसारक झकझकौआ के देख कऽ ओ संसारक दिस चलि गेल छलखिन आ परमेश्वरक जे महानता अछि, जे पवित्रता अछि, जे कलीसिया के काज अछि, तकरा सँ बहुत लोक फिर गेल छलाह। आवश्यकता अछि कि अनुभूत करबाक अछि और ओहिठाम एहि बातक बड्ड सत्यता में बतेबाक ऊपर अछि कि अहाँ कोना के परमेश्वरक वचनक लोकक दऽ रहलहुँ हैं वा स्वयं के सिखा रहलहुँ हैं। नम्हर प्रक्षेत्र में कोनो बातक नकल नहि करबाक अछि। ई तऽ बड़ बढ़िया अछि जे ई बात जानी जे कोन तरह के मसीह के संगे हमरा सब गोटेक रिश्ता रखबाक अछि। एहिके बादो जे बात कहल गेल अछि ओहिमे एहि बातक प्रत्यार्पण करबाक अछि जे बहुत बेसी प्रीति कयला सँ आगाँ परमेश्वर अहाँक संगे कतेक जोरदार तरीका सँ काज करतैत। एहि तरहक मनुख छलाह के तऽ संत पौलुस। ओ जानैत छलखिन कि प्रभुक लेल जँ हम किछु कऽ रहलहुँ हैं तऽ परमेश्वर निश्चित रूपेण हमरो लेल किछु जरूर करताह। हमरा लोकनि देखै छी कि बहुत लोक अपना देश में जतेक बीमार लोक छथि हुनका लेल काज करैत छथिन, अपन धन सम्पत्ति, अपन समय सब किछु दऽ रहल छथि। एकर मतलब ई नहि भेलै कि परमेश्वर हुनका बिसरा देतनि आर हुनका हुनक काजक के प्रतिफल नहि भेटतनि। पाछाँ में जे बैस कऽ सफर करैत छलाह आ बहुत बेर ओ बेहोश भऽ जाइत छलाह आर ओ खूनक उल्टी करैत छलाह आ बहुत बेर अचेतन भऽ जाइत रहैत। जहन ओ अपन घोड़ा पर सँ बहुत बेर खसि जाइत छलखिन। ओ एक बेर बर्फ पर खसि कऽ ओहिठाम पड़ल छलखिन। हुनक घोड़ा हुनका लेल ओहिठाम ठाढ़ छलथि आ जहन हुनका होश भेलनि, आबि गेल रहनि, तहन ओ उठि कऽ पुनः घोड़ा पर सवार भऽ कऽ आगाँ बढ़ैत छलाह। जहन ओ जाइत छलाह, ओ बाजैत रहे जे हे प्रभु यीशु, हम तऽ असफल भऽ गेलहुँ, मुदा अहाँ तऽ सत्यक जानै छी। हुनक एहि तरहक बड़ नजदीकी संबंध प्रभु यीशु मसीह संगे रहनि, अर्थात अहाँ बुझि सकैत छी कि ओ कोन तरह के प्रचारक छलखिन। हमर मित्रवर, एहि तरहक व्यक्तिगत रिश्ताक बहुत आवश्यकता अछि कि प्रभु यीशु मसीह संगे अहाँ अपन व्यक्तिगत रिश्ता बनाबियौक, व्यक्तिगत संबंध के प्रगाढ़ कऽ लियौक, तकरा बहुत बेसी गहीर कऽ दियौक, किएक तऽ हमरा सब अनुष्ठान में बहुत बेसी तल्लीन भऽ जाइत छी आ हमरा सब एहि तरहक बात में बड सन्निहित भऽ जाइत छी, कमजोर भऽ जाइत छी। मुदा आवश्यकता अछि कि हमरा सब गोटे के परमेश्वर के प्रेम में, परमेश्वर के मन में, परमेश्वर के हृदय में जगह बनेबाक आवश्यकता अछि। अर्थात मनोवैज्ञानिक तथ्यक ऊपर आधारित बहुत बातक हमरा लोकनि पढ़ै छी, मुदा मनोवैज्ञानिक भऽ कऽ नहि, मनोचिकित्सक भऽ कऽ नहि, मुदा कोनो संवेदनशील भऽ कऽ नहि, कोनो भावुक भऽ कऽ नहि, मुदा सत अर्थ में परमेश्वरक संगे प्रेम करबाक जरूरत अछि। अर्थात समस्याक समाधान ओ कऽ देथिन, हुनका लगमे सबटा समस्याक समाधान छनि। आर ई बात अहाँको सिखाबै छथि जे अहाँ आगाँ और कोना के जायब। और यह तऽ बड पैघ आदेश अछि, विशेष कऽ कऽ अपन पड़ोसीक संगे और अहाँक पत्नीक संगे एहि तरहक व्यक्तिगत संबंध रखबाक अछि। तहने अहाँ बुझि पाबैत छी वा बुझि सकैत छी कि जँ एहि तरहक व्यक्तिगत संबंध हम प्रभुक संगे राखब तऽ हमरा की भेटत। मुदा किछु तरीका दोसर तरह सँ ठीक रहैत अछि, आ जँ अहाँ मसीह सँ प्रेम राखैत छी तऽ सबटा तरीका अछि वा भऽ जायत। आ प्रभु यीशु मसीह संगे अहाँक संबंध जे बड आतुरता वाला अछि, वएह बात अहाँक मसीह संगे बड मजबूत कऽ देत। मसीह सेवाक आनंद अछि। ई कहानी नव कोनो जगहक नहि, मुदा एकटा नव नगरीक अछि। ओहिठाम दूटा लड़की छली जे एकटा मिल में काज करे छली। ओ दुनू दोस्त छली, मुदा जहन ओहिमे से ओहिठाम एक गोटे के बहुत काज करऽ पड़ै छलनि, ओ दुनू एक दोसर गोटे सँ अपन अपन बात वा तकलीफ के बाजै छली। अंततोगत्वा दुनू एक दोसर गोटे सँ अलग भऽ गेली, किएक तऽ ओहिमे सँ एक गोटे के विवाह भऽ गेलनि, ओ अपन ससुराल चलि गेली। अर्थात काज करबाक लेल जे दोसर लड़की छली ओ करे छली, किएक तऽ हुनको से बेसी अत्यंत गरीब छली। अपन दोस्त सँ ओ एहि बातक नहि बाजली जे ओ कतेक गरीब छथि, किएक तऽ हुनक व्यक्तिगत रिश्ता हुनका संगे बहुत बेसी प्रगाढ़ नहि भेल रहनि। कि अहाँ एखनो काज कऽ रहलहुँ हेँ आर अहाँक रिश्ता अखन धरि प्रभुक संगे प्रगाढ़ नहि भेल अछि? ओ बाजली जे नहि, आब हमर विवाह भऽ गेल अछि। आ जहन ओ लड़की मिल में काज करे छली, ओ घड़ी साफ करबाक काज करे छली जे बड कठिन काज छल, आर ओ जाय काजक पसंद नहि करे छली, मुदा ओ बाजली जे हम तऽ एखनो काज कऽ रहलहुँ हेँ। ओ तऽ अपन पतिक विदा कऽ कऽ दिन भरि अपन घरक काज में व्यस्त रहैत छली। आ जहन मनुक काज कऽ कऽ साँझ में घर आबैत छल तहन दरवाजा खोलैत छलाह तऽ ई बात हुनका सुनाई दैत रहनि कि अहाँ छी। ओ जानैत छली जे मिलनक घड़ी आबि रहल अछि, अर्थात हुनक पति काज सँ काज कऽ कऽ घुरि रहल छथि, आबि गेल छथि। ओ दूरे सँ अपन पतिक आगमनक आहट के बुझि जाइत छलखिन, किएक तऽ हुनक प्रेम में ई बात सम्मिलित छलनि। हमरा लोकनि एहि बातक बड़ स्पष्टता से एहिठाम देखै छी। हुनक पतिक दिनक काज समाप्त भऽ गेल छनि। ओ अपन पतिके खुआबैत छली और अपन धियापुता के खुआबैत छली और घरक काज करै छली, अर्थात जते काज घर में छलै ओ स्वयं करै छली। एहि तरह अपन बाड़ी के काज में ओ स्वयं के बड़ व्यस्त कऽ देने छली। तहन आराम करबाक लेल बिछौना पर जाइत छली और कहैत छली कियाक तऽ ओ प्रेम में थाकैत नहि छली और ओ परमेश्वर के प्रेम के देखाबै छली कि जँ वस्तुतः प्रभु में काज करब तऽ थाकब नहि। कह करती है ठीक। विदा दिअ, दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट होइत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।